दुनियामे, केकरो कोइ नहि छै दुनियामे। की बीतैया हमरा अंदर से हमिया बुझै छी। कते हमरा देहमे कमजोरी भऽ रहल यऽ से आइ कनिया और हमरे भेट खाली दूध ले। कनिया हाँ, जटकी छोटकी कतऽ छ? हाँ बाबूजी। ला दूध, ला दूध लऽ के एलियै। दूध ललखिन? हाँ, ला दूध ला। लऽ लिअ बर्तन, ला। ला दूध पकड़। बाप रे बाप, दूध लाबै छलै देखै छै कनि छिलको गेलै। बड़ हमरा तऽ हाथ गोर एकदम से कपै है। जाउ चढ़ा देबै। कनिया बसका छनि कि टटका? टटका वाला दूहि के अखन देलकै ग। अच्छा। कहलियै कि चढ़ा दियौ कनिया। कहलियै कि कथी ने दूध तऽ 1 लीटर के लाबि दै छियै तोरा दुनू लए। हाँ। एहिमे से जे औटियै हन ने तऽ कनि हमरो दऽ दिह। बूढ़ देह भेल, हाथ गोर जे है ने से झुनझुनाइत रहैया, देह में बगहा लगैया, कमजोरी जकाँ बुझाइत रहै है कनिया। बाबूजी, एक तऽ देखथिन ई छोटका लोटा में 1 लीटर दूध दै छै। आँय, यानी पहिले का शेर आ अखुनका शेर में कते फर्क छै। 3 पौआ दूधे रहै छै, जारि के आसेर दूध होइ छै। ओहिमे से 1 पौआ दूध छोटकी खाइ छै, 1 पौआ दूध हम खाइ छी। वही ओहिना तऽ दुनू मौगी हम सुखल जाइ छी, ओहिना चक्कर लगैत अरे रहैया, आबैया। बाप रे बाप, के देह बुझतै थकथकाइत हमर दूध रहैया। आ ऊपर से ई आजन पर के बाजन बजबैत रहै छथिन दिन आ राति, दिन राति। के हाँ, निया- केन हमरो दिअ, केन हमरो दिअ। केनिया हमरा दऽ दिह कनिया, जे हमरा देह में छोटकी। कनि ताकत आबैत, हाथ गोर जे है ने कनिया कपैत रहैया। ए, सुनियौ सुनियौ। कहलियै की कनिया, कनि ना हमरा कनि घुरकी लगै हमरा छलै। दूध दऽ देत, हँ उठतियै तऽ। ओहि दिया दिया हमरा देह में अपने लौट के खिलखिली छै, देह में शौक नहीं लगा, हम दूध अपने पिए छी। हे भगवान, कहै कते तऽ दूर से एक दूध रति लऽ बुढ़वा के सब आबै दूध छी। पियम तऽ हाँ। एकदम से लगतो कि जेना कि हर चीज में कनि हमरो दऽ दिअ, कनि हमरो दऽ दिअ। ओहिना होरली सब में रखल यऽ दूध घोर के पिए। अरे पी के आब दूध करतै कथी से? मोर तऽ गप पहलवान होइ। दूध से चढ़ाउ। लबर लबर करे पर लागल रहत। देखे हे हे उधिया गेलै हे हे। हे दिनकर, हे भगवान, केहन डलहा हमरा पुतहुआ, एक रति दूध ला आत्मा कलप के रह गेल व्याकुल भऽ के। काका। हाँ बौआ, मंगला छ। की बात है, कथी बड़बड़ाइ छ कोना में बैठ के? की कहियो हो बाबू, बूढ़ देह भेल, हाथ गोर कपैया कमजोरी से, देह में एको रति ताकत नहीं बुझाइ छ। आ डेली के 1 लीटर दूध लै से हो बाबू, आ दुनू कनिया आधा आधा लीटर बाँटि लै है, आ दुनू के दुनू कोइ पी लै है। एतबो नहि दे है, हमरा हिसना लगले रहि जाइ है जे कनियो दूध पीती। तऽ किया नहि दूध पिए छ? आ बूढ़ के शरीर भर नीक नीक चीज किया नहि खाय पिए छ? हो चवन परास बाबू। मंगा लेता, चवन परास हो खैता। बाबू, हो बाबू, नहि दै है हो बेटा, नहि दै है। दुनू कनिया में से एतनो नहि दै है। आ सबटा दूध सब अपने पी जाइ है? दुनू कनिया जे है ने हमर पुतहुआ, हाँ। सबटा दूध पी ले है उठि के, एतनो नहि दै है। हमर तऽ आत्मा व्याकुल भऽ जाइ है। देखियौ तऽ। अंदरे ही अंदरे हमर आत्मा कलपैत रहे है बाबू, नहि पूछ। सुन न। की कहै छ? आत्मा कलपाबे से नहि कुछ होता। की? दूध नहीं दे है, साफे नहीं पिए ले। नहीं हो बाबू, एतनो दूध नहीं दे है हमरा। तू दूध पिए ला चाहे छ? हाँ बाबू, दूध पीबे तऽ कनि देह में हमरा ताकत आबि जाइत। सुना न। की? जखने दूध औंट के रखता न, हाँ। आय? कह न। तऽ तू जे है डकची उठा के लऽ अइहा। डेकची उठा के? हाँ, लऽ अइहा। आ नेमा के फोफी आ चाहे अंडी के फोफी हाँ। तोड़ि के हाँ। पाइप ओहिमे धऽ के अच्छा, फोफी के हाँ। आ सबटा दूध पी जइहा, छाली ओनाहिते छोड़ि दिहा। छाली ओनाहिते छोड़ि देबै? हाँ। नहीं तऽ नहि बुझते हो बौआ। नहि, नहि बुझतै। अरे बाप रे बाप, हो बाबू, बाबू, तू तऽ हमरा बड़ी नीक बुद्धि सिखेलह। हे, हम तऽ तेहन तेहन दिमाग दै छियै, कते लागल घर के उजाड़ि दै छियै, उजड़ल घर के बसा दै छियै। भने हमरा तू कहि देलह। हाँ। भने हमरा कहि देलह तू। जा जा, आ नेमा के फोफी चाहे अंडी के फोफी तोड़ि लिहा। अच्छा, एखन पी लिहा सबटा दूध। देखै छी। जा, हमहूँ जाइ छियै घर। हमरा जे है छोरा मंगला बड़ी नीक हमरा बुढ़ बटेलक। जाइ छियै हम। अरे बा, हमर दुनू पुतहुआ लेकिन सुतल यऽ, इएह मौका यऽ हमरा। दूध पिए के आइ तऽ हमर हृदय जुड़ा जेत। दूध तऽ एहि घरमे रखने। आ या बाप रे बाप। बाप रे बाप। हंडी के यह घर में राखि दै।